जीजा के झाला फिलाए हैं हम बाबू के गाछी में। आए है जीजा के झाला फिलाए हैं हम बाबू के गाछी में। आ वन टू थ्री जीजा है मेला कहता हूँ छाछी में। आ जे कोई छल के बेटा बजेगा वो कल कपाल फोली देगा। आ थाना पुलिस कोत का चली छब छे फलिया लेगा। कि नाम मेला चूना लाल, कि नाम मेला चूना लाल। जीजा। हाँ साला। झाला पीले में मजा आइलै। दूर सार कथी मजा एते झाला फिरे में? किया? हमरा तऽ लाजो लगै छल, शर्मो लगै छल कि गांव घर के लोग सब देखते तऽ की कहते कि नया नया मेहमान है कर। हाँ। से गाछी में झाड़ा फिरे है कर। धुल झाला रे तऽ लोग आल के अहाँ चिंता किया कोले छी? हाँ, लोग सब ने जाए झाला पिलेला गाछी में। अले हमला गांव के जते कहे कह लोग सब सब झाला पिलेला गाछिए में जात। बुझियो। हाँ। आइयो अहाँ के गांव में के केकरो घर में शौचालय नहीं है? ए हेबो है ना जीजा। हाँ। तो बुझलियै सब की केने है कन कोई है धोलका थोइ के कोई गोलहा थोइ के ओइ में चेक देने है। आ कते आदमी तो जीजा है। हाँ। कते आदमी तो बकली बांधे है ओइ में। बुझियो, हाँ, बुझियो। शौचालय में। अहाँ के गांव के लोग ना पूरा बुझा मूर्खे चौपाट सब है। ई। आयो लोग घर में शौचालय बनावे है कि बेटी बहू जे शौचालय में शौच करते, आँय धी जमा एते तऽ शौचालय में शौच करते। आ बुझियो नया नया हमर बियाह भेलै, अहाँ हमरा बसबाड़ी में लऽ गेलियै झाड़ा फिराबै लए। कते की हमरा भऽ गेलै? शर्म भेल। ए झाड़ा रे तऽ मजा आबै है, कन पुलवा पचवा हवा लागैत रहै गाल में छप छप। भेट, भेट। है की, है की? पुलवा पचवा हवा लगे। मछलो काटलक आ? आँय? मच्छर तऽ दू चारि टा काटलक। अरे बा। हमर पिया घरे एलै ओ राम जी, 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 बाप हमर रे पिया बाप, गे घरे। दैया गे दैया, ये ना किया नाचै छी? आँय? ये तऽ नाचू ना, आँय? हमर घर ला कोनो लूल नांगर है? देखै छियै हमर घर ला उज्जर में उज्जर छी। तऽ केकर घर वाला खराब है? केकर घर वाला काली कारी कोयला है? आँय? जरा कूद कूद के हमर सैया घर एलै ओ राम जी। ये भौजी अहाँ किया जोड़ै छियै, आँय? ये कनिया कथी के हल्ला होय है? नहि, ओना देखतु ना, द छहर महर करे, छहर महर। जेना आगे माँ, आँय? इएह कहिता हमरा रात में शादी भेलै हन तऽ हम डांस नहि करबै। तू लबरी छे, एक नंबर के लबर सक्की तू भऽ गेलै है। आँय? बियाह शादी केकरा नहि होय है? दूर जो। हमरा सबके बियाह शादी नहि भेल, एते लबर लबर करै छलियै। आँय? गई माँ, आइ तऽ हम बहुते खुश छी ने भाभी। देखै छियै हमर घर वाला लाखों में एक है। हाँ, से तऽ देख आइ रहल तक हमरा कोनो सहेली के ऐसन घर वाला नहि भेलै जैसन हमर घर वाला है भाभी। गे दैया गे दैया, पहिने के लड़की सब जे शादी होइ छलै तऽ बोले नहि छलै, एना करै छलै घोघ तने। आ आब के छोट के बियाह जे होइ है तऽ सब बटा माला फेर होइ है, अंदर जाय चोच में चोच लगबा लगे, चोच में चोच। गे दाइ गे गे गे, तू एना करै छै ओकरा दिला शरम होयो? जो घर में जो, घर में जो। ए, कथी के घोल माल होय है का? आँय? कन कोई यहाँ के फिकर नहीं होय है का? मुरबा छला खेले बथानी पर पड़ल। आय अरे भूख से टेरिया रहल है से की किया? करिए हम जे ये पुतहु हो के बुढ़बा के सेवा करेला, उ कहिया मनिया जाय गए? लब लब नहीं बाजू अहाँ, लब लब नहीं बाजू। अहाँ के बुझे के चाही कि बुढ़बा बीमार पड़ल है, एकरा सवेर सकाल जे पंथ पानी नहीं देबै दवाई कखनी खेतै? आँय? मतलब पहले हिनके सबके पंथ पानी दे देबै, अखन तक पाहुन खानो नहीं खेलखिन हँ, ने नाश्ता केलखिन हँ। गे मौगी, पुतहु से बेसी लत लत तू कर रहल है, लत लत। कथी के आँय? लत लत करै छी? एहि उम्र में तू यहाँ सिंगा पेटा करबही? तऽ की करिए, हम कोनो बुढ़िया भऽ गेलियै? अखन तो हम छट छट करै छी आ कुमार छी, छट आबा छट चार करै नहि। छी का? आब बेटी बड़ी भेलही, आँय, आब जमाय भेलौ तऽ कम से कम सोच विचार कपड़ा लत्ता कथी पहिरल ला कर। हम कपड़ा लत्ता सोच विचार के कहू? हम जेहन छी तेहने ठीक छी, अहाँ के बजे के जरूरी नहीं। खाना लाओ, खाना लाओ जल्दी। ए, खाना कतऽ से दियै? खाना बना दिए बाबू अभी जी, मेजमान है ना, तभी तक एबे नहीं करे पाहुन। कतऽ गेलै पाहुन कतऽ नहि? खैथिन तभिए खाना देब अहाँ सबके खाइ तऽ ला। मेहमान कतऽ गेलै? कतऽ गेलै मेहमान? अरे कतऽ जेबै, हैया आबि गेलियै झाड़ा फिरा के। आबि गेलियै बा। हाँ। मेहमान कहाँ गेल छलियै अपने? झाला पिलाबै ला लोग आयल छलै पाहुन के। ला के दियौ, बैठ के खाना पीना खैतै। कुर्सी ला, कुर्सी ला, कुर्सी ला। आ कते लोग आयल छलै छै पता है? कतऽ लोग छै रे? अपने गाछी में झाला पिलेलियै नहीं हो पाहुन? बुझा। देखाइयो देलियै, बुझा। लिया। गाछी में किया लऽ के चलि गेली? खेती पथार छलै खाली, उएह में लऽ के बैठा देती। पाहुन, अहाँ ला दे देतियै। पाहुन ला खाना पीना लगेतै। बैसू पाहुन, बैसू। बैसू पाहुन, बैसू। बैठ। बैसू, बैसू। माँ उठ उठ। बाबू रे यौ, ओने पाछे बैठ। बाबूजी। कहाँ कतऽ पर से डाँटी पर के आबि गेलक तू आँय? बाबूजी। एहन बात क्या बोलै कहली छी यौ? केना धिया पुता एते उम्र अहाँके भऽ गेल एते छोट धिया पुता। यौ लेमहान और लकाबै। पछता बेटा भेलै ई, बुझलियै? हाँ, लेमहान। ऑपरेशन करा दे रहियै अहाँके साउस के, बुझलियै? ऑपरेशन करा दे रहियै, ऑपरेशन पर से भेलै हन ई पछता बेटा। एको रति बोले के तमीज है? केना बोले है? बुझियौ। पाहुन के ई सब बात बोलल जाय है? नेमहान पूछल के अहो, कहलियै बाबू नहि। बाबू, हम अपने छन के बाज भेलियै। हाँ, जेहने ऑपरेशन बाप करा के तेहने बाद भेली बेटा, तू। दुनू एके रंग है। फलुआ तो आयो। पाहुन, जीजा। खूब खाओ ये जीजा, खूब मोटाओ ये जीजा, अपन चटकल चटकल गाल के फूला। खान खान पाहुन, बल सुंदर फलवता है। फलवता बल सुंदर है, बाप रे बाप। बड़ा टेस्टी परोठा बने। आम जे मीठ है पाहुन, लगे। की कहू? कथी में फलवता बनेली? भौजी बनल को है। घी में। घी में गम गम करे फलवता जीजा, खान। दिया के दिया एक कलिया खीरा। भुजिया केहन बनली है? कनी करगर से खीरा बनल जीरा है। काट देल खा, खा, कर खा, खा। खीरा का छील बने तले। यो पाहुन कुमटा, यो पाहुन अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो पाहुन। खाओ ना पाहुन, गेल खाओ ना। खाउ ना पाहुन, खाउ ना यौ। जीजा हो। आम जे मीठ या। बाप रे बाप, चुनियो सब बेटी मीठे आम हो जीजा। खा के देख ना, देख ना, खाबा ना। बुझक। खाओ नमन ना पाहुन। ठीक छै नमन? सब ठीके छै। खाओ ना पाहुन। बोला दादा, भुजिया लेबा दिन पोता अले। बौआ, हमरो रे। बाबू, तू लेबा? अले अले, खा खा। फलो ताल लेबा? ले बाबू, फलो ताल खा। ला, ला। पाहुन, खीरा लिया ना, खाओ ना। ला ना ले रे। ले। ला ना, ना। ले, तू या खा। भूख लागल है हमरा। ले जीजा, आम खबा, ले ले ले। खाओ ना पाहुन। बल चुन डाले ले, एक नंबर लागे आम हम खा। खाउ ना, बुझियौ सरा रहले हम। तहन नाश्ता। किया सबटा खाना खा लिया ना, प्याज है एगो, खा लिया। खाउ ना लेमहान। पाहुन। दादा, प्याज खबा। खाओ ना। पाहुन, खाओ ना, अरे ले। हाँ, ये खा लिया। नमन। तहन किया? खा लो। खाओ अपने सब, भूखर खानदान के खुदे छी सब गोटा मिलके आ पाहुन के खिया रहल छी आ गाना की गाबि रहल है बाबूजी? ससुरा में बड़ा मानदान होइया, बाप के अलुहा मानदान होइया सासुर में। है, केना किया बोलै छियै? केना बाजू हैं? ओना तऽ हमर जे पुतहु जे है परोठा छान के घी में आँय भुजिया भुज के देलक, आम काटि के खीरा देली। काटि के देलक, आम काटि के देलक। केकरा ले? हमरा ले? हमरा देलिए काल सासू माँ? हमरा देलिए खाइ ले? सबटा कन भुजिया भरि के खाइ ले, आम खाइ ले। आय दुआ ले ले छले। अहाँ तऽ बजबे नहि कर, छाला। अहाँ तऽ बजबे नहि कर। दूर भाग, तोरा ले लऽ जेबो विदा करा के, जा यहाँ से। गदैया गदैया। घर में हमर बियाह भऽ गेल। केना पाहुन नमन करे? नमन, की भेल से किसिया? बात क्या हुआ भेल? अहाँ तऽ बूढ़ बुजुर्ग छल, अहाँके सोचे के चाही। फरसन फटा लऽ लऽ के भुजिया खाइ छलियै हँ? कनिको विचार न पाहुन, हमरा बेटी हमरा के दादा के बात नहीं कहियो जीजाजी। अले आओ, चाटि लिया, चाटि लिया। आँखि नहि ने देखने छी कहियो खाना के, चाटि लिया। हम लो ई ना, मनसा तऽ आरो सनकि गेलै। हम लो ना दादा, आहो ओ। गदैया गदैया। खा जा केना सब। करे गे? हल्ला हमर बैग लऽ कपड़ा। ये नहीं ओए, जा। पाहुन, कतऽ जाइ छियै? यहाँ पर। ये जा। कहाँ हमर जीजा। सब कहाँ है? जीजा, कतऽ तू जा? अरे घर जाब, कतऽ जाब हम? घर जाब। जा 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 जा। कथी ला? केना किया तमसा गेलै किया पाहुन? तमसा गेला? अरे दाइ के तऽ बिदागरी करा के दाइ के लऽ कथी लऽ जाब हम? एहन भूखर खानदान के बेटी के नहीं लऽ जाब उठा के। खा लिया, खा लिया। कनी से उ दादा जे ददिया ससुर से पराठा भुजिया खा लेनी से ससुर खानी से साउस, ई जे हमर सरोजिनी रखते से, यहाँ तक कि हमर बहुओ लऽ लऽ के खाइया हैं? आ हमरा वही चाहिए ई जे पर थारी है खाली देखबै। तऽ की भऽ गेलै? खाय बला चीज है, की भऽ गेलै? देखियो बा, देखियो देखियो, थारी चाटी देना कुत्ता खानदान के। हाँ बाबू। ई बुढ़वा तऽ आरो और नाटक। परोठा खत्म भऽ गेलै, भुजियो खत्म भऽ गेलै, आब प्लेट किया चटै छ कुत्ता नहीं आँय? चाटे में नीक बाबूजी, लागै छै, मोलै छला का तखन सब बाद। भूखर खानदान सब छेबे छी। सबसे पहिले बड़का टा टोकना चढ़ा लिया, भरि ढेर खा लिया, तकर बाद हमरा बजा। हम नहि रह खाओ अपने सब, भूखर खानदान के छी अहाँ सब। आ यहाँ सबके टुकुर टुकुर देखलिए आँय, देखलिए मेहमान के ससुराल में कते बेइज्जती भेलै आँय? लोक सब ओनाहिते कहे कि हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, बाप का लुआ मानदान होते। यहाँ तक मेहमान के अपमान भऽ रहल है। देखियौ सबटा खाना परसि देलकै हमरा आगेमे आ तेहन हमर सास ससुर ददिया ससुर हमर सरोजनी यहाँ तक कि हमर बहू हमर सार सबटा मिलके खाना खा गेलै आ हमरा जे प्लेट खाली धरा देलकै हाथमे। एहनो एहनो लोक सब होइ छै। आइयो पाहुन के देलियै नीक निकुत खाइ लए तऽ पाहुन ने खेतै आँय कि घर के लोक सबटा मिलके खा लेतै आ पाहुन मुँह टुकुर टुकुर ताकत रहतै। एहन होइके चाही।